चोरा के काटि लै छियै। ओ छौड़ी छमचिकनी जे छै, ककर बेटी छियै नहि छियै बाबू पतो नहि, चोरा के काटि लै छियै आ चलि जेबै घास काटि के। हँ, एतऽ जाइ छै, एतऽ बहुत नीक घास छै। ई छौड़ी एतै तऽ मंगनेमे गाड़ि पड़तै, काटि लै छियै चोरा के, एते काटि लै छियै। हँ, एते काटि लै छियै। हँ, एते काटि लै छियै, चोरा के घास काटि लै छियै। कटबो नहि करै, जल्दी कट ने, ओ छौड़ी चलि एतै भागि चलि के मंगनीमे। कटबो नहि करै छै घास। देखू ने, माय की कहलकै से जो कि खेत देखै आबे ने, काटि लै छियै, चोरा के काटि लै छियै। ओ छौड़ी चलि जेतै, मंगनीमे गाड़ि पड़तै, भए लगा के खिड़की लगा के काटि लै छियै घास, चलि जेबै। चुपे चाप, कोइ आबै नहि छै, कोइ नहि आबै छै। काटि लै छियै घास, हँसुओमे धार नहि छै। देखू ने, मम्मी की कहलकै से जो खेतो देख आबियै। आ ओ जन सन तऽ अयबो नहि करै छै खेत देखै लए, तऽ कहलकै तोही देख लिअ। तऽ हम कहलियै एला तऽ अहूँसँ गप भए जेतै। देखै छियै, ओ छौड़ी छै एकटा बड़ अथी छै, चण्डालनी की, सब दिन आबै छै घास काटि लै छै। की कहू, आइ भेटतै ने आइ ओकरा एतऽ एहन मारि मारबै ने से मोने ठीक करि देबै। देखी, रवि बादमे फोन करै छी। गे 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 गे, की भेलै ओकरा? आइ तोरा आइ हम, तू ओहि दिना कहली कि हम नहि काटै छी, कतऽ नहि जाइ छियै? हे, नहि जाइ छियौ गे। बड़ एकरा हे हे, घास बड़ तू यहाँ जो ना। हँ, राखि देलियै। की छियै सब चीज? ये कनिए घास काट लियो गे, लकबा बाकी के ये सृष्टि वाली। हे, मुरी बचा तो अखनी बेसी देखी, बदली तू हाथ नहि चला कथी छी, कहै बुझली छियै? ने? कनिए घास काट लियो। मम्मी कहै देखी छलै। तऽ भए के छी, हाथ चलाबै छी। आ, एते सुन्दर के छी यहाँ एकर जे बाप में सिखाने नहि छौ गे? बाप ना सिखान छै। ई खेत तोरे खातिर कर देने छौ गे। की कहै छी? तू ओहि दिना कंदी है, हाँ। तोरा पर घास नहि काटै छौ, कंदी ने। गे मुरी मचोरनी, गे, तू तोरे हमरा घर के काटै छी छौ, यो तोरे से तऽ कनिए घास काट लियो गे लकबा वाली। आय तोरे से कनिए घास काट लियो छोड़ी, गे। मुँह मुँह काटे, मुँह। हे हे, एते सुन्दर भए के हाथ चलाबै छी, लाज नहि लगै छौ गे? केना तोरा जेठे हेबो, बुझली ने? गे, तू हमरा जेठ छी तऽ तऽ कते कथी कहै छी गे? तोरा फेर हमरा रिस्क देबी ने तऽ एही में हम तोरा हाँसू दऽ काटि देबो गर्दन। तोरा छोड़ि देबो। हँसू नहि, अहाँके हे गे लकबा वाली गे, बदल खुना तिहा हेबी। ई छोरी संगे रहि रहि कऽ हमहूँ गाय सीख गेलियै। हमर मम्मी सिखबी नहि हमरा खातिर, हमरा ना कथी ला आबै छै से कह एना तऽ। एना किया बाजै गे छी? एना एना किया बाजै छी? हे, कथी कहै छी गे? कथी कहै छी कतऽ? हँसी बुझै छी तू? कथी देखा, देखनी हँसुआ काटिए देबो एखनी। गे छोरी गे, तू हमरा काटि देबही? गे देखै छोरी जा छौड़ी गे, देखबै नहीं खतरा के काटिए देखबै देखनी। गे, उल्टा ले तू हम हमर आर काटै छी आ उल्टा ले तू बड़ खसनी हमरा। गे, कनिए काट लियो गे। कनिए काट, छोड़। गे, दीदी कहै छियो गे, नहि काटबा से गे। हाँ, तू हमरा दीदी कहै छी? नहि काटबै। तू हमरा दीदी कहै छी? हाँ दीदी। तऽ तू ओहि दिन तू की कहने हम नहि काटै लाबै छौ घास? नहि, कहली हम ना। नहि आबै छलियै, बुझली ने? हाँ। तऽ एखनी कहलियै कोइ नहि छै तऽ कनिए कनि काटि लेबै छै ओतऽ, तू यहाँ फेंक दे सब। कनिए कनिए काटि लेबही? अहिना कनिए हमरा बाड़ी काटि खराब होइ छै ने। नहि हेतै बारिश आब, काल्हि से नहि ओ दीदी। काल्हि से नहि दीदी अबही, कहै अपने छियौ। मे ने? हे, भौजी कहै छियौ। हटे, भौजी कहै गे छी। भौजी कहलियौ गे, लकवा गे, वाली, गे, भौजी कुश्ती तू हमरा वाली। कहही? तोरा भौजी तोर भाय, कहलियौ। तोर भाय के मुँह नीक छौ। तने ज्यादा सुन्दरे है हमर फौती गे, वाली, बुझली ए, फौती ने? वाली। गे लकवा वाली, कते सुन्दर भए के गारि करै छी गे, लाज नहि? गा, सुन्दर तू, तू तऽ सुन्दरे छिन तऽ तू किया गारि पर अच्छा, छी? ले ले, आ my बाप के दिल घास काटै भौजी नहि कहै छियौ, दीदीए कहै छियौ। काल्हि से बहिन कही, बहिन तोरा अच्छा, ले छोट बहिन, छियौ। ले बहिन। काल्हि से नहि काटबी ने? हाँ, नहि काटबै। ले छिटा तोरी उठा। अच्छा, ले, चल आ बे। एकोटा घास कटला नहि लए जियौ। हैया ले, हैया ले, राखि देलियै। गे, हमर कपार पे घिपक जेतौ। गे, तो तू करिए कोई नहीं, तोरा कपारे बना के दै नहि छियौ। हमर कपार नहि। ले चल, भाग ले, चल। आय हम अपन नहीं माय आबो, नहीं आबो, बहिन कहै छियौ, चल। ले तू जो ने, हम कतौ तोरा संग के कर देबो? चल, चल। हम अपन बॉयफ्रेंड से गप करैत रही। अरे जो कहबे कर की बात, हम थोड़े सुइयो तोर बाप के कहि देबो। हाँ, जो हमें आधा घंटा में जेबो गप कर। नहीं, चल ना, चल हमारे हे ओतऽ, ओतऽ तक। हटे, हम नहि जेबो तोरा संगे। कुछ कहै छियौ, ओतऽ तक चल, चल। एकरा संगे जाइ छी, देखी तखनी। आब ले, बज ना, चल, बहिन छी ना, चल। चल, बहिन छी।